सरकार, अपने की नाम भेलै? हमरा नाम हुआ अनंत किशोर प्रसाद। जी, तऽ प्रसाद जी, अपने एहि क्षेत्रके मतदाता छियै? जी। कोन गाँव घर भेलै अहाँके? हमर यही गाँव घर भेलै। इएह गाँव घर भेलै। तऽ जे सरकार जे छै, वर्तमान सरकारके जे 15 सालके शासन व्यवस्था छै आओर पछिला सरकारके जे 15 सालके शासन व्यवस्था छलै, एकरा केना देख रहल छियै अहाँ? पिछला सालके सरकारके जे काम रहलै, ओकरा बाद नीतीश जी अयलन। नीतीश जीके कार्यकलाप इहे रहलनि कि अपना कुर्सी बचाबैके लेल अति पिछड़ाके तेलीके जोड़ करके। अहाँ बताउ, तेली समाज कहीं पर गरीब है? हैं? आ सब टिकट अति पिछड़ामे कए गो देलथिन है? उ एगो मुद्दा तऽ ई हो गेल। इतना बड़का कोरोना कालमे 4 बार यहाँ बाढ़ आयल। विधायक जी अपना गांव में जे है से 6000 बंटवा लेलन। आई पंचायत में जे है से 1000 रुपया न मिललै पूरा ब्लॉक में। की तऽ ऑर्डर न अलै है। दोसर सवाल। अच्छा, तऽ विधायक के काज से अपने सब संतुष्ट नहीं छी? एकदम नहीं छी। यहाँ कोई कामे न भेलै। ई पुल जे अहाँ देख रहल छी, जा करके फोटो ले लू, समझली कि न? ई नेपाल से जुड़ै छै। प्रधानमंत्री जी कहै छथिन कि चाइना हमरा पर अटैक करत। आ एहिमे है जैसे अगर नेपालमे जैसे अगर भिड़ेके होतै तऽ इहे रोड से गुजरतै। टैंक गुजरो चाहे जे भी गुजरे। मतलब ई भारत नेपाल के संपर्क जोड़े वाला जगह छै और एहि पर जे छै से पुल पुल नहि छै। जी हाँ, समझे कि नहीं? आज तक, आज तक, आज तक 15 साल ही गेलै। 15 साल तऽ जे पिछलका गेलै से तऽ सरकारो चल गेलै। ठीक। अच्छा, एकटा चीज कहू कि विधायक से अपने सब नाराज छियै, किछु नाराजगी अहाँके नीतीश कुमार से सेहो अइ, लेकिन मुख्यमंत्री के रूप में ककरा देखऽ चाहै छी अहाँ सब? मुख्यमंत्री के रूप में नौजवान आएगा, फिर करेगा तो ठीक है ना, तो फिर बुढ़ापा आएगा। नौजवान के, नौजवान ककरा? नौजवान- तेजस्वी यादव, चिराग पासवान के? हमरा विरोध में कौन छै? तेजस्वी यादव छथि, ताहिमे पूछेके जरूरते नहीं है। नहीं नहीं, तऽ ई तऽ अहाँ बतेबै ने। जी जी। तऽ क्लियर करके तेजस्वी यादव होतै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया बात, बहुत सुंदर बात। अहाँके की नाम है? पिंटू कुमार गौतम। एक मिनट। वृद्धा पेंशन जे है से सबके ई महंगाई में जे है से हो गेलै। ई जे कने तौलिया लगा लेबै तऽ दुनू चीज हैत, हमर कुर्ता से बचि जायत, अहाँके कोरोना से से बचि जायब। हँ, तऽ दुनू कने एक रत्ती जे छै से। जी हँ, आब वृद्धा पेंशन 400 में जे है से अहाँ बेटा बेटी के किताबो महीना में कीन सकै छी। बूढ़ मान करके अपने चलू, जवान तऽ आधा जवान छी। हँ, तऽ बूढ़ जहन लोक भऽ जेतै तऽ तखन फेर बच्चा थोड़े पढ़ै वाला रहतै। हम हाथ करै छी महाराज। पढ़बै कि नहि पढ़बै की? नहि, तऽ तखन तऽ पोता पोती भऽ जेतै जे धिया। हँ, तऽ हमरा पोता पोती है। 400 में कए गो किताब होतै, कए गो कॉपी होतै? चाहे वृद्धा पेंशन हमर तऽ बात छोड़ू, हमरा दै छथि हेल्प के लेल। 400 में कुछ होय वाला है? नहि, किछु नहि होय। ब्लॉक में जाउ जे है से बिना पैसा के कोनो काम होय वाला है? अच्छा, तऽ मतलब घूस जे छै से घूसखोरी सेहो चरम पर छै। शराब जे है से खुलेआम जे है से बिक रहल है। जे खाए के लोग लग नहि रहल है, ओकरा चार चार गो गाड़ी चल रहल है, महल बन रहल है। ई एकटा गंभीर बात निकलि कऽ आबि रहल छै। शराबबंदी के जहाँ तक बात छै तऽ शराबबंदी के नाम पर जे छै से मखौल भऽ रहल छै और हर विधानसभा, हर जगह पर जे छै से लोकके ई एकटा मोनसँ ई बात निकलि कऽ अबै छै जे शराबबंदी कतहु ने कतहु जे छै से मखौल छै। कारण एहि दुआरे जे देखियौ, एकटा चीज हम बेर बेर कहै छियै जे नीतीश कुमारके जे प्रथम कार्यकाल छलनि हेँ ओ बेहतरीन बेहतरीन कार्यकाल रहलनि। दोसर कार्यकालके सबसँ बड़का फेलियर अगर हमरासँ पूछी तऽ जगह जगह, हर पंचायत, हर गाँवमे शराबके ठेका देनाइ, लाइसेंस देनाइ आओर तेसर कार्यकालमे एहि चीज पर एनाइ कि हम शराबबंदी कऽ देलियै, ई नीतीश कुमारके बहुत बड़का फेलियर। आओर अगर शराबबंदी छै तऽ पूरा शराबबंदी हो, लेकिन जे हिसाबसँ शराब भेट रहल छै, ई शराबबंदी तऽ नहि छै। तऽ अपनेके नाम की भेलै? पिंटू कुमार गौतम। घर कतऽ अहाँके? जी, बनगाँव। तऽ विधानसभा तऽ इएह छियै ने, बाजपट्टी विधानसभा छियै? जी जी। एहि बेर की देखऽ चाहै छियै अहाँ सब? बदलाव देखऽ चाहै छियै या फेर नीतीश कुमारके एक बेर फेरसँ अहाँ सब आनऽ चाहबै? देखिए, जो भी आए। मैथिलीमे कहियौ ने। जे भी आवे, अच्छा करे। काहे से कि हमरा सबके इधर कारी इतना अतिक्रमण है, सरकारी जमीन इतना सारा है, नहर यहाँ से निकालल गेल है, पूरा नहर के भर भर के लोग सब एकदम ओकरा जाम कर देले है। ऐसे बाढ़ बहुत ज़्यादा आ रहा है। नहर जरूरी है। खेत में जब पानी चाही तऽ पानी अबे नहि करैए आओर पानी ज़्यादा नहर में, नदी में हो जाइ छै तऽ बाढ़ आ जाइ छै। एहिके अलावा जे भी सरकारी फंड अबै छै, ऊपरे से ऊपरे गायब, निचले स्तर से जनता कुछ मिलै छै ने। एकटा एकटा युवाके हिसाबसँ जे छै एहि क्षेत्रमे बाढ़िके अलावे आओर की की समस्या अहाँ सबके बुझा रहल अइ? सबसे बड़ बड़ सब समस्या आता है शिक्षा। सरकारी स्कूल में कोई पढ़ाई न, टीचर है तो जनगणना में लगल है, तो कोई काम में लगल है, जे हइयो है तो सब बैठ के बतिया रहा है। कोई युवा यदि जाके स्कूल में पूछैया तो जे बुजुर्ग लोग है तो उ कुछो बोल दैया कि रंगदारी बतिया जा रहा है। जे समाज के लोग है, उ भी जागरूक न है, जो एगो दूगो लोग है उसे मिलल है। एहिके अलावा आंगनबाड़ी, आंगनबाड़ी तो कुछ समझे में ना आ रहा है कथी है, पूरा एकदम लूट है सरकार के, पब्लिक के पैसा के बर्बादी है। जे भी चेक इन करे अबैया तो बस नाम के चेक इन हो रहा है, बाद में फोने से कॉन्टेक्ट रहलक, चेक इन निकललक तो 10 गो बच्चा लेके बैठा देलक जे भी टोला के है। तो आंगनबाड़ी जे भी सरकारी सारा चीज़ तो समझियो कि पैसा जनता के लूट है और कुछ ना। अच्छा, तऽ एकटा चीज कहू जे प्रदेश स्तर पर मानि लिअ एहिठुनका विधायकसँ अहाँ सब प्रसन्न नहि छी? नहीं नहीं। जी देखू, प्रॉपर हम ई भी ना कह सकै छी, काहे कि एहिमे कुछ पब्लिक के भी गलती है और मेन चीज प्रशासन की चीज़ देखेके चाही। और जे कुछ चीज़ है शिक्षा, अतिक्रमण, ई सब चीज़ में सुधार के बहुत ज़रूरी है। अब जे भी नेता करे, हम ई ना कह रहल छी कि हम कोई पार्टी पक्ष से बोल रहल छी, आम पब्लिक छी, हमर राय है जे भी अवतन। बहुत बहुत सुन्दर राय यऽ अहाँके, बहुत बढ़िआँ जे छै से अहाँके जे ओपिनियन छै, बहुत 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 शानदार जे छै से अहाँ बात कहलहुँ। अपने अपने की नाम अइ? ओम प्रकाश चौधरी। ओम प्रकाश चौधरी, एहिसँ पहिले वोट खसेलियै या पहिल बेर खसेबै? जी जी, ऐसे पहले भी कर सलिए। अच्छा, पहिले खसेलियै। तऽ एहि क्षेत्रमे जे काज भेलैए पछिला 10 सालमे, जे विधायक छथि हुनकासँ अहाँ प्रसन्न छियै? जी बिल्कुल नहीं। बिल्कुल नहि। तऽ की की समस्या छै एहि क्षेत्रमे? जी यहाँ समस्या बहुत है। जैसे नीतीश कुमार जी के शासन में पदाधिकारी बहुत ही ज़्यादा हावी है। पदाधिकारी कोई भी घूस लिए बिना एको गो काम न कर पा रहा है। और जे भी योजना सरकार के आ रहा है, जैसे देख लियौ सात निश्चय के जे भी योजना आल है, चाहे वो नल जल हो चाहे गली नली हो, नल जल में करोड़ों के करोड़ रुपया बर्बाद हो गई है, लेकिन एक भी घर में पानी न पहुँचल है। लेकिन सरकार द्वारा बार बार कहा जा रहा है कि प्रत्येक घर नल का जल और नल का जल का पानी मिल रहा है, लेकिन एक भी जगह पानी न गिर रहा है। लूट खसोट योजना है। ई देखियौ, बाजपट्टीमे अयलाके बाद जे छै से एहिठाम मिसलेनियस ओपिनियन हमरा सबके भेट रहल अइ, लेकिन खास कऽ जे छै से एहिठुनका युवा जे छै, जे 3-4 टा युवा सबसँ हमरा बात भेल है, ई ई युवा जे छै से एतेक एतेक मतलब नॉलेजेबल छथि, ई सब एतेक बढ़िआँसँ अपन बात राखि रहल छथि, चाहे ओ नीतीश कुमारके सात निश्चय योजना होइ, एम्हर नहरके लऽ कऽ कहलनि हेँ, शिक्षाके लऽ कऽ कहलनि हेँ, तऽ एतेक जे जे जागरूक युवा छै से हमरा एहिठाम एकटा बहुत प्रसन्नता भऽ रहल अइ जे हमर युवा वर्ग एक तऽ मैथिली तकैत तकैत हमसभ सीतामढ़ी एलहुँ हेँ, सन्तोष सेहो भऽ रहल अइ, लोक मैथिलीमे बात कऽ रहल छथि, ओकरा बाद जे छै से मुद्दाके बात कऽ रहल छथि, जे हमरा सबके लागैत अछि जे जे बहुत बढ़िआँ बात छै। अपने की नाम भेलै? वीरेंद्र यादव। वीरेंद्र यादव जी, तऽ की एहिबेरका जे वोट करबै से कोन हिसाबसँ करबै, की ध्यानमे राखि कऽ? बदलाव सरकार होइके चाही, बदलाव। नया नया सरकार हेबाक चाही। मतलब एहि सरकारके काजसँ जे छै से अपने सब प्रसन्न नहि छी? ना, एहि सरकार से प्रसन्न। नवका जे सरकार होतै तऽ नवका सरकारसँ की की अपेक्षा करै छियै? क्षेत्रके जे बाजपट्टी विधानसभा छै ओहिमे कोन कोन काज होना चाही? यहाँ पर पेशाब खाना बनना चाहिए, बाथरूम बनना चाहिए। हँ, ठीक, बहुत सुन्दर बात, लेकिन ई अपना भाषामे कहियौ ने, मैथिलीमे कहियौ। अब हमरा सबके ओते न बोले अबै छै। अहाँके जएह बोले आबै छै अहाँ उएह बोलियौ ने। हम कहाँ कहै छियै कि अहाँ ई ना बोलियौ, ओ ना बोलियौ। यहाँ देखै छियै साफ सुथरा न रहै छै, चौक चौराहा पर एकदम गंदा, देखियौ एकदम खधा उधा वाला रोड है। यहाँ के विधायक भी काम न सही से करै छै। तऽ विधायक जे है, तऽ विधायक के कोन कोन ऐसन काम है? नया विधायक होय के चाही, नया सरकार बदलाए के चाही। यहाँ विधायक पुराना है, दारू चलिए रहा है, होम डिलीवरी दारू हो रहा है। मतलब होम डिलीवरी भऽ रहल छै दारू? अभी फोन करिएगा, अभी दारू आ जाएगा। अच्छा, मतलब अगर हमरा लेबाक छै तऽ फोन करबै तऽ आबि जेतै? आ जाते। ई तऽ समस्या छै। दारू बंद नहीं है, दारू मतलब मतलब झूठे के शराबबंदी छै। झूठो का, इसमें सरकार का कमाई है, इसमें गरीब मर जाता है। हाँ, ये सरकार बनता है 10 इसमें। में अभी मिलता था, अभी 300 में अभी मिल रहा है, होम डिलीवरी घर मिल रहा है। मैथिली में कहक ने। मैथिली में नीतीश कुमार के ने कहिए 9 के जैसे कि क्या कहता है उसका ई 9 तारीख के लालू यादव के आती है रिहाई है और 10 तारीख के नीतीश कुमार के विदाई है। कहिए चांदी के चिलम में गदा मान राजद के लालू सरकार चाहिए और सीएम बनेगा तो लालू के लाल चाहिए। मुकेश यादव जिंदाबाद, कभी भी जिंदाबाद रहेगा मुकेश यादव। की की स्थानीय स्थानीय जे छै से की समस्या सब छै? समस्या तो यहाँ बहुत कुछ के है। समस्या, समस्या से कोई लोग वंचित नहीं कि जहाँ समस्या ना है। समस्या बहुत है। दारू के लेल कह रहा है कि दारू बंद है। दारू बंद कहाँ है? खुलेआम दारू बिक रहा है, दारू बंद कहाँ है? 10 लाख युवा के नौकरी देगा तेजस्वी। कुल कुल मिला कऽ जे छै से कुल कुल मिला कऽ जे एहिठुनका जे लोकसभ छथि, हुनका हुनका सबके जे छै हुनका सबके बहुत रास ओपिनियन छनि। किछु गोटा पार्टी वर्कर्स छथि, हुनका लोकनिक जे अपन विचार छनि ओ तऽ छनि, मुदा एहि तमाम चीजमे जे छै से किछु नॉलेजेबल, किछु ज्ञान बला जे छै से युवा सेहो भेटला है। हुनकासँ बात केलाके बाद या हुनकर जे विजन छनि, जतेक विजनेबल छथि, ओहिके बाद हमसब ई कहि सकै छियै जे चाहे ओ कोनो क्षेत्रके बच्चा होइ, ओकरा ई बुझल छै जे हमर फ्यूचर की अइ, हमरा काल्हि खनी की करबाक अइ, हमरा कोन हिसाबसँ मतदान करबाक अछि। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा, ब्रजेंद्र झा, खुशबू चौधरी और भुवन कुमार झा के संग हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, बाजपट्टी, सीतामढ़ी।